नमस्कार दर्शक लोकनि, अहाँ सबके दीपावली और छठ पूजा के शुभकामना दऽ रहल छी। जहिना अहाँ सबके प्यार भाव हमर वीडियो देखैत में मिलैया, ओहिना अहाँ सब बनाए रखब ताकि हमरा और अच्छा लागे काम करे और अहाँ सबके लिए और अच्छा अच्छा वीडियो बना के दिखाऊ। नमस्कार। बौआ, अरे चिंता नहीं कर, राणा माय के कृपा हेतै ने छठी माय के, तू एकदम नीक भए जेबहक। रामलाल, हम कहिया नीक हेबै बाबू? अरे भए जेबही। हेतै नीक बाबू, ओना नहि करना। छठी माय के सबटा कृपा छै, एकदम तू नीक भए जेबहक। सब छठी माय जाचै छै की तोरा ठीक भए जेतौ रामलाल? छठि माय हमरा जाचै छै एबरी। मायके सब गोरा फूलझाड़ी फोड़े छै घाट पर, हमरा कहिया ठीक हेतै गे? तोरो ठीक भए जेतौ बाबू, छै अखनी समय छै छठि के। अरे बौआ, नहि अखनी काना, छै अखन टाइम पाँच छै। सात दिना छै, तब तोरा ठीक भए जेतौ। छठि मैया के शक्ति हेतै ने, तोरे खातिर एते पाबनि केने छियै। अरे तोरा ठीक भए जेतौ। कहियो फोड़ि लिहे फटाका। आ, जाब छठी मैया के कम सतिया छै, ठीक लियौ भए ने जेतै। पानी रामलाल। पीबै? उठू ने, पानी पीबै? नहि पीते, मन नहि ठीक छै। अरे मन ठीक रहतै तब ने। की भऽ गेलै माय? पबनी तिहार बियाह के की भऽ गेलै? केना कऽ पबनी करबै? सएह कहै छियै, हे छठी भैया, हमरा रामलाल के छोड़ा दे बेटाके बिला। हे पौर साल एकटा छी हम बढ़ा देबै, एकटा कोनिया और बढ़ा देबै। हमरा बेटाके देख मन खराब छै, ठीक कए दे। हे कहै हे छै छठी चिड़चिड़ी मैया। फोड़बै, पड़का फोड़बै हमहूँ। छठी मैया, हमरा रामलाल के ठीक कऽ दे, नहि तऽ ओ दौड़ो लए के के जेतै ई सब? के तऽ जेतै रहतै सामान सहल। सब लए कऽ हम आ सहले हमरा रहबै। बूढ़ सूढ़ के ओ दौड़ा उठत। माय, तऽ कनी मालिक से जाकऽ पूछती ने, बात नहि करती कि लगे वाला पोखरी में अपना सबके छठि करे हाँ, देतै? सुनू ने, सही बात कहै छियै, छठि कै पोखरि मे करबै? रामलाल जा सकता है, मन खराब छै। एहिठाम लगेमे मालिक के पोखरि छै ने, एहिमे कए लेबै। अरे एहि पोखरि मे मालिक करे देतै तब एक ने। पूछो ने मालिक के। बाप रे, ओ 7 कोस छै, ओ 7 कोस केना जेतै लोक? आँय, ओते दूरा जा सकबै? मुल्कक सामान छै, रामलाल के मन खराब छै। के घेरा घौर लेतै, के दौड़ा लेतै? ओतऽ माय, तऽ अहाँ मालिक से बात कऽ लियौ ने, कहीं मालिक मान जाय। जा तऽ एक दाय गप करत। आइ मालिक आबैतो जाइत रहै छै इएह दने, अगर कहीं आबि कए दिना जेतै- जाइ छै, ओकर टाइम छै आबै के। हाँ, सही तऽ बात पूछि है। लेबै मालिक के, हेतै। मालिक हमरा करे दिअ। हाँ माय, आ कनी देखाइए देबै कि देखियौ मालिक तबियत खराब है जे केना जा सकतै, न तऽ हम सब अपने ओते दूर चलि जैती रह। सहल छै, लड़ सकबै ओते दूरा? नहि, उएह तऽ कहै 12 छियै। किलोमीटर छै। बड़ी दूर छै। अच्छा आय चल, औतै ने अगर तऽ पूछि पेटमे लेबै हम। दुखाइ छौ। बौआ, हे छठी माय, ठीक कए दे हमरा रामलाल के। हे राना माय, ठीक कए दहक तोरा। और गे एकटा और अथी बढ़ा दिहे। पौरका एकटा कोनिया बढ़ा देबै। हाँ राना माय, हे छठी हमर मैया। रामलाल के मन ठीक भए जेतऽ, एकटा और कोनिया बढ़ा देतऽ। हे रौना माय, ठीके कहै छी। केरो हमहूँ घर तऽ इएह लए कऽ जाइ ठीक छलै भऽ जेतै। कन्हा पर, एबरी के लए कऽ जेतै? आ हे- तऽ ठीक नहि हेतै? हाँ, आ हे अगर अथी भए जेतै ने तऽ ई जे छै जे दंड प्रणाम भी जेतै। हेतै। ठीक। हेतै। रामलाल ठीक भए जइहे। छठि दिन दंड तक मे प्रणाम ठीक दिहे भए राणा जेतै। माय के। सुनऽ ने। देबही ने? आँय? थारी देबै, अहाँ नहि देबै तऽ अहाँके बदला हमही दऽ देबै, खाली रौना माय ठीक कऽ देथिन तऽ। आ सएह दूध कहै छियै, हे आ छठि दूध माय। के ढार सेहो दए देतै। सुनऽ ने, एबरी जे हमर रामलाल के छठि दिन तक मे कड़गर भए जेतै, केरा घौर लए कऽ जेतै, एकटा कोनिया हम बढ़ा देबै। छठि माय के गोर लगै छै, हे छठि मैया, ठीक कए दे। मैगे। हाँ। यही छोड़ा देना। गो रह ने, फेरो जाय पड़तै ने, डॉक्टर कहने हाँ, छै फेर नहि छोड़बै चढ़तै लए। पानि कहलकै, डॉक्टर साँझमे लग आबै। नेने जेबै ने, जब कहतै आब पानि तानि नहि चढ़तै तब से छोड़ा देबो, डॉक्टरे ओहिठाम छोड़ा देतौ, तू टेंशन चारि नहि ले। 5 बोतल पानि चढ़ि गेलै आ ठीक 12 नहि होइ छै। 14 हजार रुपैआ लागि गेलै, लेकिन अखन तक ठीक नहि भेलै एकर आ तबियत। पाबनि ललचा गेलै, लोग पाबनि के हाय हाय ओरियाबै छै हबर हबर, हम एकरे अपना लए कऽ कुछ सामानो नहि लेलियै हन माय, कोसियो कोरबार सब नहि लेलियै हन ना, दरियो सब नहि लेलियै, कुछो कुछ लेबो कते से कुछ नहि। अरे एकर मन ठीक रहितै तब ने ई जेतै बाजारो तजार, हम बूढ़ सूढ़ मे कतऽ जायब? इएह लाबै छलै माय सब। नहि करबै तऽ दूर छठि, हम एहि मालिके के पोखरी में जेबै। मालिक में काम लग में छै ने। माय आ मालिक में काम करबे करै छै तऽ मालिक तऽ कहतै कहीं करिए लेबे ला की। हमरा तऽ कुछो फुरबे नहि करै छै। माय मालिके के पोखरी में करबै की भऽ हँ गेलै? लगे में कए लेबै, नहि हाँ। जेबै ओते दूर। ई रामलाल। ए मालिक। मालिक, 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 देखो ने एकदम। गोर लागै छी मालिक। नमस्कार मालिक। बैठती ने की मालिक। हाल छै? ठीक छियै अहाँ सब? बैठू ने मालिक। की बैठू ने। हाल रहता, देखै नहि छियै। अहींके बात करै छलियै मालिक, एहन जे छठी मैया पठा देलक, भेज देलक, कहुना के एलियै। ओ तऽ खेत पर गेल छलियै तऽ सोचलियै नीक जाके अहाँ से भेंट करते हमर निकलि जाय। बैठू ने मालिक, देखियौ ने हमरा रामलाल के मोन खराब माय, बहुत मालिक भेल। खटिया पर हँ नहि ठीक भऽ बैठती। जायत, अहाँ टेंशन नहि लिअ। ठीक कहलियै छै? की मालिक? ठीक छै रामलाल। सुनियौ ने मालिक। मालिक सुनू ने। कहू ने। कहलियनि जे एहिबेर एहिबेर अपने पोखरिमे कऽ लेतियै छठि। अपना पोखरि में? हाँ। तोरा दिमाग तमाग ठीक छै कि नहि तोरा और के है? तोरा एहन छोट जाइत के हम अपना पोखरि में हुआ दिए? सुना, तोरा और ले जे पहिले पोखरि छै, इएह पोखरि में तू सब अपन छठि कऽ लिह। एहि पोखरि में तोरा और के नहि छै आबी के। मालिक सुनू ने। छोट जाति ककरा कहै छै मालिक आ बड़का जाति ककरा कहै छै? मालिक बीमार छै ताहि दुआरे हम सब लाचार छी मालिक, छठि करऽ दियौ ने लड़ते मालिक। लड़ते कोनो गाड़ी ताड़ी बुक कऽ लिह, ठेला छ, बेटा के बैठा लिय पर आ चलि जइए पोखरि तू सब। मालिक नहीं नहीं, एहि पोखरि में नहि हेतौ। सुन ओते ने। दूर नहि जा सकबै मालिक, एहि में नहि जा क्या सकबै लेबै? मालिक। एहिमे नहि हेबला छ। हमर ए, रामलाल। सुनू सुनू, बहुत बजै छी अहाँ। बुझै छी ने पोखरि बाँटल छै हमरा आरके, ओहि सबमे खाली मालिक आदमी सबके आदमी रहि सकै छै। अहाँ और जाइत के ओहि पोखरिमे नहि छै द्वारा, ठीक छै? नहि मालिक, तबियत खराब है मालिक। एकरो से एकटा गप कए लिअ एकटा रामलाल बात से। कहू तऽ मालिक, अहाँ देह में खून लाल छै, हमरा देह में खून हरियर छै मालिक। उठ ना, बैठ के बात रामलाल सुन, तोहर भावना के हम बुझै छियै, लेकिन करबै की? हमरा आरके पोखरि जे छै तऽ बुझलक, एहिमे मालिके सब अबै छै। कनी दूर रह, कनी दूर हटि के। कते बैठू ने मालिक। नहीं, नहीं। भगवान भगवानो लै छै मालिक छुआछूत। नहि नहि, ओकरे सखा संतान ने सब छै दुनिया में, जते जीवा जान छै, जते जते जीव छै दुनिया में, सब ओकरे पुत्र छै, ओकरे एको रत्ती दाजा नहि संतान लगैया। छै मालिक। नहीं। मालिक। नहि आता। सुन रामलाल, तोरा पाइ नहि छै तऽ तू हमरा से पाइ लए ले, लेकिन एहि पोखरिमे नहि आबि देबह। ई तोहर माय छियै ने? अरे बुढ़िया, तू एगो काज करी, अपना बेटा के ठेला पर लऽ जाके चलि जइहे पैसा सबसे छै साइड वाला मालिक, पोखरि में। ओते जे लए जेबै हम ओते सामान उगै के। मालिक, ओ 7 कोस पोखरि है, ओहिमे केना सहल जाय? रहबै मालिक। एहिमे तोरा कोनो हरगिज तू सब जिद नहि कर, तऽ हमरा तामस नहि उठबै जाइ जा। तू सब तोहर के जे कहै छियै से बुझहक, ओहि पोखरि में तोहर के छेट नहि हुआ देबह। तोहर बेटा मालिक, मरऽ आगे जियऽ, साल- तोरा भाग्य छौ। एके आ साल मालिक, एके अहाँ साल एहन के बात बजै नहीं, नहीं। छियै यौ? अहाँ- हाँ? हाँ। अहाँके बेटा मरऽ जियऽ। एक मानव का हेप नहि दोसर मानव के लेल बहुत बड़का भारी अपराध छै मालिक। अहाँके भगवान जहिना दूटा आँखि, दूटा मुँह, दूटा हाथ, दूटा पैर, दूटा हाथ देने यऽ, तहिना सेम हमरो आरके देने छै मालिक। एहि धरती पर ने कोनो छुआ छूत नहि होइ छै। जेहने मानव अहाँ छै मालिक, तेहने मानव हम छै। ई बात अहाँके समझाना चाही मालिक। अहाँ पढ़ल लिखल लोक छै, से बाध्य भए कऽ हमरा समझाबऽ पड़ै छै मालिक। आइ हम बीमार छी, हमर माय बाबू बूढ़ छै, दूर नहि जा सकै छै मालिक। और रामलाल, ई पहिले से ने परंपरा आयल छै कि हम सब बनौने छियै से कह? हमर दादे परदादा सब नहि केने छै जे तोरा और से दूरी बना के रखै छियै? ई परंपरा ढोंग छै मालिक। मालिक, लेकिन अहाँ सब तऽ नया आदमी भलियै, हम सब पहिले बूढ़ पुरान। अरे हम मान जेबै, लेकिन हमरा संगे तऽ औरो आदमी छै ने, उ नहि मानतै, बुझलक काका? मालिक, छेदी, पानिओ काका, सुनऽ ने छुबल हमर छै, बात। माटिओ छुबल छै पोखरि के। नहि नहि, हम आज्ञा नहि दऽ सकै छियै एहि चीजके। अहाँ अपना बेटा के बुझलियै, चलि जाब, कतबे दूरे लगतै तोरा, तू गाड़ी करिय, सारा सामान लऽ कऽ अपन बेटो के ऊपर बैठा लिअ, चलि जइयै। बुझलक रामलाल? हमरा बुते ते मालिक, अहाँ अपना पोखरि में नहीं, नहीं। करा देबै? हम ओहि कनि पोखरिमे दुख बुझियौ मालिक, कनि हमर दुख हम बड़ बुझियौ, दुख देखियौ, बुझलहुँ मैया। हालत हमरा हमर केहन सुनू, छै। जिद नहि करू मैया, बड़ दुख बुझलहुँ। अहाँ अपना बेटा के लऽ जाके कऽ लेबै ई सब, ठीक छै? छोड़ि दू मैया, नहीं मानथिन मालिक, छोड़ि दू। उएह नहीं छठी करियौ। माय के अहूँ पूजबै, ओकरे हमहूँ, आ तब अहाँ सब ई कोन प्रथा करबै चलेने मालिक, छियै जब मालिक? करबै तऽ वही पोखरि में करबै, जे हेतै से हेतै। देखियौ, हमरा अहाँ सब तमसाबैके कोशिश नहि करू, नहि तऽ बादमे ई बातके लेल बहुत खराब भऽ जायत। हँ रामलाल, हम जाइ छियै, ठीक छै? करबै मालिक, वही पोखरि में करबै। हमर रामलाल के पूरा हालत खराब छै। देखक नहीं करा देबै। हमरा हम रामलाल के ले के एहन स्थिति में, हम एकरा एहन दशा में हम थाना तक पहुंचब से अहाँ सोच लिअ। काल्हि की हाथ पोखरि में? हम नहि सब करबै उएहमे पाबनि करब तऽ नहि मालिक। करबै, लेकिन हम भोगन हमरा करबै तऽ अहूँके भोगन कए देब। हम हम सब उएहमे करब छठि। जाइत तऽ अगर होइ हमरा छै। सबके कुछ करब तऽ फेर जाइत तऽ हमहूँ सब दुनिया आगे छै। बढ़ब। मर्द और औरत जाइत होइ छै, ई तऽ ठीके कहै छै रामलाल के माय। रामलाल सुना, हम जाइ छियै घर पर, हम पूछै छियै अपना पूर्वज सबसे, अगर ओ मानि जेतै तऽ तोरा हम समय देबह, तू छठि कऽ सकै छह। बुझलक? लेकिन थाना फदा फौदारी वाला नहि बात नहि सकै करब। छौ, अरे करबै मालिक, छठि मालिक। दूर भऽ के बात कर ने, ने। दूर भऽ के बात कर ने। मालिक। हाँ, दूर हो। अगर अहाँ अगर तैयार छियै तऽ एक आदमी पूरा अथी के बदलि सकै छै मालिक, पूरा समाज के बदलि सकै है अगर अच्छा अहाँ सुनू ने अपन छेदी सोच काका, बदलियौ। हम पोखरि प्रयास तऽ करबै। अहाँके ने छै मालिक, अहाँके पोखरि छै ने, अहाँ केकरा से पुछबै? हम प्रयास करबै। आ सुनू कनिया, अहाँ टेंशन नहि लिअ, हम जाइ छियै और देखबै जे जेना हेतै फेर बादमे हम करब। ठीक छै रामलाल, तू ठीक रह, हम जाइ छियै। मालिक, हम सब उएह पोखरि मे करब, अहाँ अपन सोच बदलू आ अपन समाज ओहि बदलू। मालिक के गोर लगता है, चंडाल मालिक के दुख नहि बुझि रहल छै। छोट जाति ककरा कहै छै आ बड़का जाति ककरा कहै छै। एवरी ओहि पोखरिमे हम छठि क्या के रहबै, तेँ अपना मनसँ करियै आ कि पुलिस हाथ करियै, ओहिमे छठि क्या के रहबै हम। पुलिस तेँ हम ओते पुलिस दूर नहि के की जेबै। बात करे, कुछ करते तब ने हैं? नहीं चुप। कते छूत मानै छै माई ई सब, ओहे भगवान के ओहो सब चढ़ेथिन, ओकरो अपनो सब चढ़ेबै तऽ कते छूत सुनऽ ने, मानै छै। सामान लए कऽ जेबै पोखरि आ कुछो बजतै ने तकर बाद सोचल जेतै। आगे चल, तब हमरा रामलाल के अपन अथी के चिंता कर पहिले हँ, बेटा तब के। एकरा कहुना कऽ ठीक कनि हुअ दे। हाँ। बुझलह, एकरा लए कऽ फेरो जाय पड़तै डॉक्टर। अरे आब बहुत इलाज भेलै, राणा माय सब ठीक कऽ देतै, छठी माय। ले चिंता सुन, नहि माय करब। लऽ कऽ जाउ ने डॉक्टर लग, जाइ छी तले खाना सब उना। दवा के ले चल एक उठ। दुआ होइ छै, चल बुझले? उठ तऽ, उठ, तोरा ठीक भए जेतौ। छठी मैया तोरा देखतै ने, एते जे करै छियै सबके बात सुनि कऽ। चल। हाँ, चल। चल उठ। सब दवा के एक दुआ होइ छै, चल। लए चल एकरा। चल चल बुआ चल। अरे राणा माय पर विश्वास छै ने तोरा, एकदम तू धनधना जबही। छठि माँ के देलहा छै माता के, नहि ठीक हेतै? छठि हाँ। मैया सब पर छै। सब पर छै।